टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपनी के स्वागत आज हम ज्योति। शुरू करी नेपाल में आप पीसीआर परीक्षण निःशुल्क हैत संबंधी समाचार सँ। नेपाल में आब कोरोना संक्रमण के लेल कयल जायवला पीसीआर परीक्षण निःशुल्क हैत। सर्वोच्च अदालत कोरोना के संक्रमण के लेल कयल जायवला पीसीआर परीक्षण निःशुल्क करऽ आदेश देने अछि। न्यायाधीश द्वय डॉक्टर आनंद मोहन भट्टराई आ टंक मोक्तानक आजुक संयुक्त इजलास सँ पीसीआर परीक्षण के शुल्क नहि लेबऽ प्रधानमंत्री आ मंत्री परिषद के कार्यालय स्वास्थ्य मंत्रालय के परमादेश देल गेल अछि। अधिवक्ता केसरजंग केसी आ लोकेन्द्र ओली बीतल भादो 28 गते दायर केने रिट निवेदन ऊपर सुनवाई करैत सर्वोच्च आधारभूत स्वास्थ्य सेवा नागरिक के मौलिक हक भेला सँ शुल्क नहि लेबऽ आदेश देने छथि। शुरू में पीसीआर परीक्षण शुल्क 5,500 रुपया तोकने छल। सरकार ओहि के बाद चौतरफी सरकार के दबाव के बाद घटा कऽ 4,400 शुल्क लेबऽ के निर्णय केने छल। ओहि के सेहो घटा कऽ सरकार 2,000 शुल्क तोकने छल, मुदा निजी अस्पताल घटाबऽ अस्वीकार केलक। सरकार विद्यमान परिस्थिति में विद्यालय नहि खोलऽ लेल सचेत करौलक अछि। अपना मनमर्जी सँ विद्यालय संचालन करऽ लगलाक बाद प्रशासन ओहन गतिविधि रोकऽ चेतावनी देलक। जिला प्रशासन कार्यालय काठमांडू संपूर्ण स्थानीय तह के प्रत्याचार कऽ कऽ सरकारी निर्णय के पूर्ण पालना करऽ हेतु सचेत करौलक अछि। अनावश्यक भीड़भाड़ करऽ स्कूल कॉलेज सहित मनोरंजन के क्षेत्र सबके सरकार आर बेसी बंदेज केने जनाबैत निर्णय कार्यान्वयन करऽ परिपत्र कयल गेल काठमांडू के प्रमुख जिलाधिकारी जनक राज दहाल बतौलनि। सरकार के निर्णय विरुद्ध कियो भी जबरदस्ती केलक तऽ कार्यवाही हैत ओ बतौने छनि। कोरोना संक्रमण से बचऽ आ बचाव उद्देश्य के संग ब्राह्मण समाज नेपाल बृहस्पति दिन मास्क वितरण केलक। वायरस के संक्रमण से बचऽ हेतु समाज जनकपुर धाम उप महानगरपालिका 20 देवपुरा रुपैठा में 2000 मास्क वितरण कयल गेल समाजक अध्यक्ष कौशलेंद्र मिश्र जानकारी दिलथि। नवगठित ब्राह्मण समाज नेपालक अध्यक्ष मिश्र कहलनि, आसिन 12 गते बैसल कार्य समिति के बैसार सँ हमसब विभिन्न 3टा निर्णय सब केने छलहुँ, जे अंतर्गत पहिल चरण में दक्षिण दिस के सब गाम में घर घर में जाकर मास्क वितरण करऽ के, दोसर चरण में सिलाई कटाई के तालीम संचालन करऽ के आ तेसर चरण में पाग बनाबऽ के तालीम संचालन करऽ के निर्णय हमसब लेने छलहुँ। ओ ओही निर्णय के आधार में बृहस्पति दिन 2000 मास्क घर घर में जाकर बांटल गेल। तहिना शुक्र दिन विजेता झा के नेतृत्व में जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 में सिलाई कटाई के तालीम संचालन कयल जायत आ एहि महीना के अंत्य से पाग बनाबऽ के तालीम समेत शुरू कयल जायत जानकारियो दिलथि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के 54 वार्षिक साधारण सभा तथा निर्वाचन आबऽवला अघन 11 आ 12 गते काठमांडू में हैत। बीतल चैत में होबऽवला चुनाव कोविड-19 के कारण से 3-3 बेर धरि मिति तोकि कऽ सेहो होबऽ नहि सकल। महासंघ के बृहस्पति दिन बैसल कार्यकारिणी समिति के बैसार से 54 वार्षिक साधारण सभा तथा चुनाव के मिति तोकल गेल अछि। कार्य समिति के बैसार से महासंघ के साधारण सभा तथा निर्वाचन आबऽवला अघन 11 आ 12 गते काठमांडू में करबाक निर्णय भेल अछि। ठाम के हक में प्रज्ञा भवन तथा राष्ट्र सभागृह में महासंघ के सचिवालय के बात भऽ रहल अछि। पैघ आ खुला ठाम आवश्यक पड़ला सँ चुनाव समिति आ महासंघ के सचिवालय अध्यक्ष जीव संग सरसल्लाह कऽ ठाम निश्चित करत महासंघक उपाध्यक्ष चंद्र प्रसाद ढकाल बतौने छनि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै इसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोको फन। चोको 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 फन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए, त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए, सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न, बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए, कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए, कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए, नो कम्प्रोमाइजवाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। केही पिउँ कि? कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सिसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। कोका कोला। आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। Good afternoon, baby. Afternoon, baby. Good afternoon, baby. दिउँसै झप झप कोकले आप। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपिसी सिमेन्ट। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब आर्थिक समाचार। नेपाल आयल निगम डीजल आ मट्टी के मूल्य घटौलक अछि। निगम बृहस्पति के मध्य राति से लागू बजेका डीजल आ मट्टी तेल के मूल्य 1-1 रुपया से घटौलक अछि। मूल्य घटलाक बाद डीजल आ मट्टी तेल के दाम 89-89 रुपया प्रति लीटर कायम भेल अछि, त पेट्रोल आ गैस के मूल्य यथावत रहल अछि। भारतीय आयल निगम से डीजल के मूल्य घटि कऽ अयला से नेपाल में सेहो दाम घटाओल गेल। निगम के प्रवक्ता विनीत मणि उपाध्याय जानकारी देने छनि। भारत से प्राप्त मूल्य सूची अनुसार पेट्रोल, एलपी गैस आ हवाई ईंधन के मूल्य बढ़ल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना संक्रमण के कारण जान गुमौनिहार के संख्या करीब 1 लाख पहुंचल अछि। अखन धरि 63,91,000 में कोरोना पुष्टि भेल। भारत में ई खबर तैयार कर धरि 99,804 गोटे के जान गेल ब्लड मीटर जनौलक अछि। ओतय गेल 24 घंटा में 1,096 गोटे के जान गेल अछि। तेना 81,500 में कोरोना पुष्टि भेल अछि। भारत में अखन धरि 53,48,000 नीक भेल छथि। एखन 9,43,000 सक्रिय संक्रमित रहल। भारत में 8,000 के अवस्था जटिल रहल आ बाकी के अवस्था सामान्य रहल वर्ल्डोमीटर जनौलक अछि। अखन धरि विश्वभरि 3,44,00,000 में कोरोना पुष्टि भेल अछि, जाहिमध्ये 2,56,00,000 नीक भेल आ 10,23,000 के जान गेल छैक। सबसँ बेसी संयुक्त राज्य अमेरिका में 74,93,000 में कोरोना पुष्टि भेला सँ 2,12,000 के जान गेल। तहिना 48 लाख में कोरोना पुष्टि भेल में ब्राजील में 1,44,000 जान गुमौने छैक। अब एकटा खेलकूद समाचार। साबिक विजेता Mumbai Indians Indian Premier League IPL cricket में दोसर जीत निकालक अछि। अबू धाबी में राति भेल खेल में किंग्स 11 पंजाब के 48 रन से हराकर मुंबई दोसर जीत निकालक अछि। शेख जायद स्टेडियम में मुंबई देने 192 रन के लक्ष्य पछुआबैत पंजाब 20 ओवर में 8 विकेट गुमाकर 143 रन मात्रे बनाब सकल। पंजाब के लेल निकोल्स पूरन 44 रन जोड़ला सँ मयंक अग्रवाल 25 रन बनौलनि। कृष्णापा गोथाम अभिजीत 22 रन जोड़लनि। कप्तान केएल राहुल 17 तथा ग्लेन मैक्सवेल 11 रन जोड़लनि। मुंबई के जसप्रीत, राहुल चाहर आ जेम्स पैटिनसन 2-2 विकेट लेलनि। एहिसँ पहिने टॉस हारि कऽ पहिल बैटिंग केने मुंबई 20 ओवर में 4 विकेट गुमा कऽ 191 रन बनौने छल। मुंबई के लेल कप्तान रोहित शर्मा 45 बॉल में 70 रन के अर्धशतकीय पारी खेललथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।